आबै ला कते दिन गेला भ आम लै जाब ये चाची सब ये आम बेचै छियै? हां आम बेचै छियै लेबै त लेबै नै आम केना आम दै छै कन देखियो देखबै तखन ने देखू ने आइ मैं कत गेलो मैं नहीं आबै छै मैं के तबियत खराब छै त हम तू नहीं आबै गेलियै बेचै ला ये कुत्ता काटबो करतै ये नहीं काटे जो न नहीं काटे छै कुत्ता कुत्ता हमर बड़ नीक ये ई अहाँ के कुत्ता छी? हां हमरा कुत्ता देखो न पानि में से नहा के चलि गेलै हन केहन छै देखियो आम देखियो आम आम त बड़ नीक अछि आयो ओहि दिन मैं आयल रहो एतेक हल्ला केलियो मैं के त मैं भागि गेलो बुझलही न आ तब तू कते दिन पर रही तू कत गेल छलही? हां त हम कत हम थोड़े निकलै छियै मैं के तबियत खराब छै न तै दुआरे हम बेचै केना देबही आम? हां केना देबही? ई 40 रुपये 40 रुपये है 20 रुपया आम कोई पूछे नहीं 40 रुपया बेचै छै। ओ पहिलुका जमाना छोड़ दियो 20 रुपया आब नहीं आम मिलै छै पर खरीदारी छै 35 रुपये तो 5 रुपया हम 1 किलो पर नफा नहीं कमेबै। 20 रुपया आम छै कत हमरा दिया दिया न बुझलिही हमरा दिया दिया 2 बोरा तो तोरा दिया दियो 2 बोरा तो 2 बोरा कीन के हम खा लेब कैला न से पहिले जा तन 20 रुपया के मिलैय तन ओतै लिअ त लेबे करबै न 20 रुपये आन दिन कहाँ एना बोलै हमर माय कहै छल जे हमरा लग उधारी पैसा रहि गेलै कहै छलै जे हमर जमीन त बेनीपट्टी वाली कहै छलै चाची मिलतौ त ओकरा लग पैसा छै माय के 100 रुपया हमरा लग छै बाकी 100 रुपया नहीं हम रखने छी केहन बात बोले है 100 रुपया रखने छियै? अरे कहै छलै त माय झूठ बाजतै दवाई सामान नहि माइये के भेज हां त हम ठीक छै अपन कहि देबै माय के अपन हां त माय के भेज दिहे आ तब की कहै छै कहियै माय के जे कत पाइ रखने छौ से याद पा देलियो जे 100 रुपया से मैं भूल गेलौ से कह त पहिले हमरा की पता लै के त कहू जल्दी हम जायब जल्दी। अरे त लै के छै त कनि बजबही बढ़िया जे तब न आन दिन के कहे सुंदर बोलै छली आ अंगना कत आबै छली जोक जोक के आइ की भ गेल छौ? कहलौ त 40 रुपया लियो 40 रुपया थोड़ी लेबै हम के रुपया लेबै 40 रुपया 20 रुपया कहलियो ना बर त 25 रुपया देबही त दही आ नहीं देबही त कोनो बात नहीं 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 तहन छोड़ दियो हम नहीं देब नहीं देब। हां आइ बुझाय दिमागे उलट गेल हो तोहर तै दुआरे दिमाग उलटल बात करै छै दिमाग उलटल आइ हम आम चोरेलु आम त चोरेलियै हन देखियो त आम चोरेलियै के मोगी छै ए हमरा माय एलम चलो तो ठीक छै न कथि माय हमरा माय एलम चलो देखि त बाप लग चखन हमरा मानी के अथी करैत रहै जबरदस्ती बजै है सब चीज में कथि जबरदस्ती बजै छी जबरदस्ती बजै हमर माय वाला बुझ जाइयो कथि माय वाला बुझियो बाप वाला बुझियो त तू छोड़ छै त कथि कहलही ना ज्यादा नहि करू बड़का छी तै दुआरे छोड़ रहल छी ठीक छै न छोटका छी कहै छी रहै त तत्काल थपड़ा देने रहै थपड़ा तोरा छोड़ देता से पहिले कह न ना एहन मुंह बढ़ल रहतो त लोग छोड़ देता अहाँ के एहन चाल छुछुन्नर छै त छोड़ देत लोग करे है खाली तो न की नहीं खाई दियो खाई दियो नहीं खाओ लेकिन चोरी खाई के औकात नहीं तोरा को नहीं खाई के औकात नहीं है तो जाओ खरीद लियो जा घर में जाबी त घर में की करबाही से कर न पहिले की करबा हां ने लोग रात चूल्हा अलगे क के चूल्हा अलगे क के त क्या चूल्हा अलगे क के जबी से कह न पहिले चोरनी लोग जे रहते चोरनी लोग करे छथि देखियो त हमरा घर खेना के तबियत खराब अथी भेलियो त दुआ हम बेचे ले ले खराब भ जतो नहीं तोरे तबियत खराब भ जतो हमर बियाह खराब भ जतो छोड़ी छै त कथि छै ना मौगी मौगी करे इज्जत जे जाय छै त जाय मौगी पेट से जन्मल छै ककरा से जन्मल तोर बेटा बेटी के तबियत खराब हो जतो मौगी नहीं तोरे भाई बहिन के भ जतो तोरा माय के भ जतो तोरा बाप तोरा बाप के भ जतो तोहर घर वाला के भ जतो क्या है हमरा घर वाला के घर वाला एहन चोरनी मौगी हम से नहीं ले के नलका लगेने छै कि बाप के घंटा लगेने छै सात नहीं लड़की नहीं लियो घरे साफ हो तो ठीक छै न नहीं खाय को काज न नहीं खाओ ठीक छै न ठेलिए रह जबा सब ठेलिए रह जबा तोरे से बियाह करबा हमरा से किया करबा हमरा से किया करबा हमरा से किया छै तोरा से देखे तोरा से बेकार छी सुन के देख आम बेचै छी हम my के तबियत खराब भ गेल तै दुआरे हम एलहुँ बेचै के लेल दुआरे हां अरे हम चोरेने छी कता झूठ बाजै कता कर हम चोरेने छी हम इसी नंबर के छोड़ी हेतै बाद में देखो त केहन छै बुझलियै ना चलो ठीक छै जाओ जाओ अपना घर फालतू वाला बात अहाँ नहीं बजाओ कथि अपना घर आयो हम त अपना घर में छी ना एले हन बेचै ले आइ है त ओकर व्यापार छै तो एते ने दोसर गांव में अच्छा बेचै ले हन दोसर गांव में त एना बजतै बोले है सुन हम नहि चोरेने रही खा तो शपथ सूर्य भगवान के क्रिया खा त सूर्य भगवान के क्रिया तू खा ना हम त खाइ छियै शपथ सूर्य भगवान क्रिया खाइ छियै सूर्य भगवान के शपथ सूर्य भगवान बड़ी टा के छथिन कोनटा के नहीं छथिन अहीं कहलियै ने शपथ खा ले हां त कथि खाइयो उ कहल के हम कहलियै हन हां आम चोरेलियै नहीं नहीं हम चोरेलियै हन गांव के नाम घिना छै बुझलियै हम लेकिन एकर आम चोरेबै तब ने हम देखो कत चोरेने छै कत हम चोर छीन हम नहि देखल में तेना एखन बाजि रहल छी हम किछो देखने रहतौ तऽ हाथ के निकालि देने रहतौ ओते देर में हम बस कह उल्टे एले सब बेचै रहै छी कहियो ने कसम खाइ लेल खाइ तऽ कसम अरे ई तऽ एहन मुंह बना के रखते कि ना जकर दू आम एनाहिते बिका जैतै नहि नेंगरा घर वाला के कसम खाउ तऽ नेंगरा घर वाला केला खाइयो उ बेचारा केला दियै या बेचारा बेचारा करै छियै आम चोरी करै छी ककरो गरीब के। हां कहले चोरी कहां देखलियै चोरी के लिए से जबरदस्ती बात बजै छी। हां केना केना क देखियौ हम केओ अथी अपना भेल गाँव में जाइ अबै छै छी व्यापार अथी करै करत छी ओकरा पता नहि सुबह सुबह करऽ केहन दियौ केहन बुझलियै? सुबह सुबह करऽ दियौ त आदमी और रहतै सुख सुख लड़ाई करतै बैठ के त अहाँ बेचत हेतै लोक यौ। हां अहाँ अंगना में करऽ जाके त अहाँ बेचत देबै एना। नहि त हम जखन ककरो अंगना पागल भेलियै, वाला हमरा बात तऽ सब केना मेरा बजैत मोन रहै छै बेचारा अंगना पंगना वाला बात तब सब बजैत बाजब रहै नहि छै। अंगना वाला से कहू ने पहिले हर चीज के अहाँ भाई छियै। अहाँके तऽ शुरुए से झगड़नाइ वाला बात। अहाँ कहने शुरू से झगड़नाइ वाला बात या हमर से कहू ने पहिले। कनी कते उठा दियौ। ओकर पक्ष लागै छियै। अरे हम अरे पक्ष नहि हमर लड़ै पक्ष कथी छियै। ले लेता? हम हमरा कतबो हैत हमर अहीं के छियै, हैत। अहींके पक्ष हां लेता, हमर ठीक होइ छै ने? छियै। लेकिन एहन अहाँ जे चालि दुआरी रहत तऽ छी। पेट नहि हां भरत दुआरी कहियो। छियै छोड़ी के या ठीक छै ने? कहू ने पहिले। हम के छियै? हम तऽ हाँ। गाँव आम बेचै ले आम बाली ठीक छै छै हमरा ने? कथी लेना हम तऽ देना? गाँव के ककरो बेटी छियै। हां तऽ ठीक छै बेटी ने? छियै कैसे मेहनत करै हम छियै सब ढूँढि पुतहु कऽ। छियै बुझलियै? पुतहु छियै तऽ चोरनी वाला काम नहि करै कथी छियै। चोरनी ठीक वाला छै काम ने? कथी चोरा लेली? अहाँ अहाँके जकाँ चोरा चोरनी लेली? वाला काम नहि करू करै काम। छियै, अहाँके ठीक छै चोरा ने? लेली? एहन जे चालि रहत तऽ अहाँ नहि पेट नहि चोरेने छियै भरत। तऽ अहाँके जाउ जे पेट भरत ठीक छै ने? चूल्हामे बजर गिर पड़त। कथी अहाँ नहि चूल्हामे चोरेने बजर गिर जाउ पड़त? फालतू वाला बात के हम गिद्धक करू। सराफे गाय नहि मरै छै, ठीक छै ने? हम अहाँके हाथ गिद्धक जोड़ गिद्धक सराफे गाय नहि मरै छै, जे जाउ। सराफ दै छथिन। नहि, अहूँ जे छै ठीक एकटा छै आम ने? खातिर जे छै ने ओना श्राप के दै कहाँ छियै। बाजते रहब। आ एहन चालि रहत तऽ कथी कहियो मारि पेट देबै नहि अहाँ? भरत। मारि देबै अहाँ? ठेलिए रहि जाउ अहाँ एकरा किया सगाई करतै अहाँ बियाह एकर करतै या नहि ओकर जिम्मेदारी अहीं लेने छियै की? जिम्मेदारी की नहि एकर मुंह कान एकर my आबै एकटा छै आम कते नीक बेचै छै कते नीक अथी करै छोड़ी के भेज देलकै रे लड़ै लाइ छोड़ी छोड़ा के भेज देलकै। अहाँ जे बुझलियै? एकरा जे कहले जे निठल्ले रह माने किछो रहि जेतै ई सब शोभा दैया तऽ अहाँके? हमरा जे चोरनी कहै से अहाँके नीक लगैया आम के चोरा आम लेने नहि छियै आम हम छोड़े ध्यान लऽ कऽ ने हम अहाँके कतौ कहलहुँ हँ? कतौ हम नहि नहि कहलहुँ अहाँ कहै छियै जे गाँव के अथी खिलाफ हेतै फला हेतै हमरा भाय, देखलियै ओ नहि जे लै तऽ केना की ओ एहन एलै बेचै लए ताहि दुआरे एना वातावरण भेलै से कहू ने एक तऽ पहिले। हमरा जे छै वार्ड सदस्य जे छै दिमाग खराब केने दोसर अहाँ हमरा कऽ तऽ देलहुँ। जाउ वार्ड सदस्य लगमे दिमाग खराब करब हमरा लगमे नहि खराब करू बुझलियै? अरे, एहन फालतू आगल पागल संग चोरा हमरा चोरी अथी चोरा भऽ नुकनी जेतै। सब नहि कयल हम करू। नहि चोरा नुकी एकटा करै आम छी फेर खातिर जे छै जबरदस्ती लऽ बात लेब नहि हमरा बाजल गाछ से आम करू जे छै बुझलियै? 5 किलो ओ जे लऽ लेब। छोड़ी कहि देलक से अहाँ पतिया गेलै हमर बात पतिया छियै? अहीं के बात पतिया छी तें लऽ कऽ अहाँके अहाँ बात लगमे पतिया छी एखन। अहाँ लगमे छी बुझलियै? हमरा लगमे कथी छी अहाँ? कतबो हैत तऽ अहीं आब हमर गाँव के छी अहाँ। गाँव के छी ओ बात छोड़ी के छलै ओकर पक्ष लगलियै हन छोड़ी लगुआ हम भगुआ छलै अहाँके? लगुआ चलू जे रहू अहाँ। चलू रहू।